जी जी रामलाल सर जी अपने चौ ई आवाज सुनै छियै तहाँ के दर्शक भगवान 9 से 9 मिलावे खातिर बेचैन छै। तो एक बेर अपने मंच पर आबि कऽ दुई शब्द अपन मुखार दिल से राखि देबै तो बड़ा आभारी हेतै। चलो एक बार रामलाल जी के लिए जोरदार ताली। चलो बहुत बहुत धन्यवाद। चलो तहिना हम अहाँ सबके बीच में बेसी टाइम नहीं लेब कियाकि बहुत सारा हमार गुरुजन्य कलाकार सेहो सब छथिन। तै हेतु हम अपन टीम के कॉमेडी टीम के सब गोटे से हम बहुत जल्दी बहुत फास्ट में अहाँ सबके चीन परिचित करा दी। तो चलो हम तहिना रामलाल सर जी के जो माई के रोल लै छथिन हुनकर हम दशनी देवी के सेहो आमंत्रण करे ला चाहै छी। तहिना साथे साथे जे रामलाल सर के कन्या के रोल करे छथिन सुनीता पंडित और साथ में जे दोसर कन्या के रोल करे छथिन मिस पूनम जी के और साथे साथे जे कहियो काल साइड के अन्य किस्म के रोल करे छथिन हम आरती झा जी के सेहो आमंत्रण करे लेल चाहै छी। और साथे साथे हमर हर एक स्टेज कार्यक्रम में जे अपन कोयल जैसन आवाज सा जे हर एक स्टेज पर मोहम्मद अजीज साहब के उदित नारायण साहब के जे गीत गायब का सब श्रोता लोकिन का दिल बहलावे छथिन मुस्कान लावे छथिन हम वही महान सिंगर के विश्वकर्मा जी के आमंत्रण करे ला चाहै छी। एक बेर हमर के सर जी के लिए जोरदार ताली से स्वागत कयल जाय। चलो बहुत बहुत धन्यवाद के सर जी। आयल जाओ एक बेर अपन अंदाज में सर। चलो बहुत बहुत धन्यवाद। चलो सब गोटे के दिल से धन्यवाद दै छी और हम रामलाल सर जी से आग्रह अभिनंदन करे ला चाहै छी जे बहुत दूर दराज से चल के आयल छथिन हमर दर्शक भगवान सब। एक बेर सर अहाँ के मुखार बिन से उ आवाज सुनै ले बेचैन अछि तै हेतु अहाँ से हम सर गुरुजन्य लोग छियै सब गोटा हम हाथ जोड़ के विनती करै छी अभिवादन करै छी अभिवादन करै छी वंदन करै छी। एक बेर अपन मुखार बिन से दुई शब्द बोल दियौ। चलो बहुत बहुत धन्यवाद। एक बेर जोरदार ताली से स्वागत कर दियो। मिथिला वाला ताली होना चाहिए। वाह। केना छियै अपने सब बढ़िया छियै ने यौ? सागर में उपस्थित संपूर्ण दर्शक भगवान का रामलाल के कॉमेडी टीम के तरफ से अपने सबके श्री चरण कमल में रामलाल के सादर प्रणाम है। आय के जनसागर में जे गोता लगबे के हमार टुनटुन बाबू और अशोक बाबू बहुत कठिन परिश्रम क के जे हमरा अपने सबके आशीर्वाद लेवे के लेल जे एहिठाम सेवा करे के मौका देलखिन है। एहि पावन भूमि में बहुत सारे कलाकार सब एहिठाम से कलाकारिता करके गेलखिन है। सबके भगवान सफलता के शिखर पर पहुँचलन। हम ए धरती का नमन करे चाहब जे अपने इस साइड जे देख रहल छे अपने संपूर्ण श्री रामचंद्र भगवान जी हमरा लेल अपने सभक श्री चरण कमल में रामलाल के सदैव प्रणाम रहत सदैव नियमन रहत। और इस साइड से जे माताएं बहन भाई बंधु जे उपस्थित छथिन हिनका हम सीता के संज्ञा दै छियनि। हिनको सबके श्री चरण कमल में रामलाल के सादर प्रणाम। आइ के रात बड़ा रंगीन रात, आय के रात बड़ा सुमधुर रात, आय रात भर अपने सबक संग छी। बहुत रास अपने सब जे जीवन में सब दिन व्यवहार में हम सब चलै छी, करै छी, बुझै छी, एकरे केंद्र बिंदु बना के एकरे लक्षित करके हम सब कॉमेडी बनाबै छी। खास करके मिथिलांचल के गाम से जुड़ल रहिए हमार कॉमेडी। अपने सबके स्नेह माया प्यार अपने सबक आशीर्वाद the के हमरा जे रामलाल बनेने छी दिल से नमन करे चाहब। जो अपने सब आशीर्वाद देना छे तब रामलाल, नहीं तो अलहुआ लाल कुछो न लाल। तैं दर्शक भगवान बेसी नहीं कह चाहब। गीत संगीत नृत्य जे हमार मित्र लोकनि सब छथि आ हमरा तरफ से कॉमेडी अपने सबके संग रहब, साथ रहब, अपने सबके घर परिवार से जुड़ल बड़ा शानदार कॉमेडी प्रयास करब देके अपने सब संग मनोरंजन करब। सुबह में अपने सबसे आशीर्वाद ले हम सब अपन गंतव्य के तरफ प्रस्थान करब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। चलो बहुत बहुत धन्यवाद। एक बार संपूर्ण कॉमेडी रामलाल जी के लिए जोरदार ताली से स्वागत होना चाहिए।